साथी सब अहाँ सबके यदि कोनो भी इलेक्ट्रिक सामान सब चाही, वरुण इलेक्ट्रिक पसल, अहाँ सब करियत करियत चौक यानी कि हटिया लाइन, करियत चौक हटिया लाइन पर अहाँ सब आबि सकै छी। अहाँ सब एने देखू, अहाँ सबके इलेक्ट्रिकके जितना भी सामान हेतै, घरमे लगाबैवला बल्ब, पंखा, मोबाइल और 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 भी सामान सब छै, साउंड बॉक्स सब, ई सब जितना चाहिए अहाँ सबके वरुण इलेक्ट्रिक पसलमे अहाँ सबके मिल जायत। तऽ अहाँ सब एकचोटि भिजिट करि लियौ। तोरसँग कोनो पनि इलेक्ट्रोनिक सामान चाहला छौ भने वरुण इलेक्ट्रोनिक पसल आबैके एकचोटि भिजिट करहन। तोरसँग जितना पनि सामान चाहला छौ इलेक्ट्रोनिक वाला, सब कुछ इटा पसलमे पे है। यौ साथी सब, कतऽ छियै यौ? अपना झुटकीके जतेक छियै सब तऽ करियौ तऽ आबिते छियै, नहि देखै छियै? आ वरुणके अहाँ चिन्हते छियै। वरुणके दोकानमे बॉल, पंखा, LCD, mobile, charger, अनेक किसिमके सामान अहाँ सबके उपलब्ध छै। यह उचित दाममे अहाँ सबके मिलै छै। आ देखियौ, इहो सब आयल छै यौ, इहो सब बढ़िआँ बढ़िआँ मोबाइल सब लेलकै यऽ। सरल से सरल मोबाइल सब ठीक होइ छै, बुझलियै? करियौ चौक, वरुण एंड करियौ चौक। आओर एतऽ जतेक इलेक्ट्रॉनिक सामान यऽ सब कोइ मिलै छै, जेनाकि बॉक्स भए गेलै, डीजे बजबैवला भए गेलै, पंखा छै, अनेक प्रकारके बल्ब मिलै छै, आओर जतेक तार सार जतेक यऽ सब किछु एतऽ पाबै छै अहाँके। आओर अगर प्रोपाइटर हयात जी छियै, वरुण जी छियै, अहाँके एतऽ सब सामान नीक सुविधा दाममे भेटत। अहाँ सब आबैके कष्ट करब। धन्यवाद। Guys. How are you? I'm fine. Where are you? I'm going to shooting. कतऽ जा रहल छी? जल्दी बोल। हम सब भूतहा चौक में जाइ छी। हमरा कोन? चुमी चुमी शॉर्ट वीडियो बनावल म्यूजिक छो, सबका देखी दिहान। हँ। और कर दिहन। लाइक, कमेंट एंड सब्सक्राइब। बिसरि नहि ठेक जायब ठेक अहाँ। ठेक ठेक ठोक दिनु है सब। देखै छियै कते चट चट कहैया।